दैया गे दैया, एक भिनसरसँ कौआ क्या क्या करे है। आँय, जेना लगे है कि कोइ खीर पुआ लऽ कऽ अयतै तहिना आगू पीछू करे है कौआ। लेकिन अयतै के हमरा नैहरसँ? हमर माइयो है असगरे अङ्गनामे। आँय, खेती पथारी सब है। गे दाइ। दीदी गे, गोर लागै छियौ। खुश रह, खुश रह। देख धरा। बाप रे बाप गे, जीजाजी नहि एलो? नहि गे दाइ, असगरे एलियै। रुक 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 रुक। बंहक पता टेम्पू वाला के रुक रुक। कहलियै कि 10 गो रुपैआ बेसिए लऽ लेब आ चलू कनि। रुक जा, रुक जा, रुक जा। गए, हमरा फोनो नहि करली, कोनो खबरो नहि देली आ बस असगरे चलि एली। कुछो भऽ जेतौ रास्ता पेरामे तब की हेतियै? गे बाबू, शुभ शुभ बोल, कथी लए किछो हेत? आँय गे, एक तऽ ओहि बेटबा डाही सैया डाही कुबरी वाली के खातिर आँय? ओहि रारे छुच्छी के नीक नहि हेतै गे, पिलुआ फड़तै ओकरा मरत घुरती। की प्लास्टिक भेलै वाला जे? है। की भेलै जे बरबर दीदी? कोइ ने पूछतै ओकरा रारी के। गे बाबू, की कहियो दाय, जानते तऽ छी कए बेर हमरा मोन खराब भऽ भऽ जाइ छै। हँ, जानै छियै तऽ। नहि केकरो कोनो बात कहै छियै। 2 महीनासँ 3 महीना होइ छै, 3 महीनासँ 4 महीना होइ छै, अखन तक मे 7 गो 8 गो हमर धिया पुता के खा ओ गेल तऽ हन। दीदी हम जानै छियौ, एते मांगल चांगल पर ई बौआ पेट मे रहलो यऽ। आ काल्हि खुना ने हल्का हल्का दर्द उठि गेल रहै। डर होइ छलै कि जे फेर ने तऽ पेश देलक दाइ गे, ओहे खातिर। अरे बाप रे बाप रे बाप रे। अभियो दर्द होइ छौ? नहि नहि, आब दिन लगिचा गेलै ने। उठ बैठ नहि होइए, दिक्कत होइए उठै बैठैमे, बुझलो हो। तऽ जीजाजी कतऽ हो? जी चाची घरे पर छथिन। नहि हुनकरा लऽ कऽ एलियै एहि दुआरे जे फेर दुनू प्राणीके देखतै लोकसभ तऽ कहतै कि जे मौगीके लऽ कऽ जाइ छै कतहु, काने काने बिरनी बान भऽ जाइ छै। उएह खातिर असगरे चलि एलियै हन। किएकि लोकसभ कहलक कि दीदी जे मने जगह बदलि दियौ, जगह बदलि देबै ने तऽ बच्चा भऽ सकैए कहीं टिके। उएह खातिर तोरा फोनो नहि केलियौ, ओहि डनियाके डरे से चलि आबैत रहली एहिठाम, बुझली? गै गै, कोई बात नहीं दीदी, ये तऽ बिंदास रह। जब भऽ जेतै ने आ 6 महीना भऽ जेतौ बौआ भेला, तकर बाद आराम से जिया। ओ की धचिया कहियौ? के कोई कुछो नहि करे है की गे। कहियौ गे दाइ, गे डनिया बेटबा डाही कतऽ हमरा गेलियै? एको गो बाल बच्चा के नहि अरे, दिया दिया सुरैक। दीदी एलखिन हन, आटा पिसा के राखू। लाबलियै। गोर लागै छियै। हाँ, खुश रहू, खुश आ सारू भाई? नहि एलै। सारू भाई कहाँ? कखनी एलखिन? चुप ना, धीरे बाजू ना। तऽ कुर्सी घर में नहीं है कि खड़ा के छियै? कोई बात नहीं, कोई बात नहीं। ना देखियो, बस कोनो एक बैठथिन। दिन के लेल एलियै हन। आय, अरे बाप रे बाप, आह, की भेलौ? कोई दिक्कत? नहि नहि, जानते छियै जब होनहारी रहै छै, समय नहि नजदीक आयल रहै छै तऽ कनि अरे बा, बैठे बैठे। हम तऽ बिसैरे गेल छलियै। देखी, हम तऽ मौसा बने वाला छै, केना छुपा लेलखिन। अरे बाप रे बाप, ई तऽ खुशी के बात है। गल सारू भाई से पार्टी लेबै ताहि दुआरे नहि एलखिन हँ सारू भाई। नहि नहि मेहमान, से बात नहि छै। पार्टी उटी बाद में लेब, बुझलियै? की? की कहूँ, ओ नहि यऽ हमरा टोलामे कुबरी डनिया यौ, पछिला बेर जे बच्चा नुकसान हमर भऽ गेल रहै। हाँ, हम हमरा पता यऽ, पता यऽ, नहि कहू। ओही एक दिन डनिया हमरो नजर लगा देन छलू। ओही डनिया के हरामखोर। डोरे नमहनमा की कहूँ, चोरा कऽ भागि कऽ एतऽ एलियै हन। हाँ, तें दीदी। सारू भाइके लऽ कऽ नहि अयलहुँ। कहलियै कहुना कऽ नीके सुखे अहाँके ओहिठाम भऽ जेतै हमर बच्चा, तकर बाद चलि। धोछी, तू हमरा से छुपि कऽ तू कोनो कोना में नुकायल रह, लेकिन तोरा हम खोज निकालबो, खोज निकालबो। आकाश में रह, चाहे पाताल में रह, चाहे धरती के अंदर रह, कहीं भी रह, कोनो कोना में तोरा खोज के निकालबो। कियाकि ई खर जे छै मंत्रायल खर छै, मंत्र से सिद्ध कयल ई खर छै। जनी जनी खर जेतै तेनी तेनी हम जेबै। तोरा तलाश में हम निकलि चुकल छियौ। तू चाहै छी कि कोनो कोना में नुका जायब आ तू संतान के जन्म दऽ देबही? ई कहियो नहि होय देबो, कहियो नहि होय देबो। ई खर के माध्यम से हम तोरा घर तक पहुँच जेबो, घर तक पहुँच जेबो। जन्नी जन्नी खर जेतौ तेन्नी तेन्नी हम जेबो, लेकिन तोरा छोड़बो नहि कहियो, तोरा संतान के होय नहि देबो। तोरा कोखि के हम सुरक जेबो, तोरा कोखि के। चल चल खर चल, तू हमरा रास्ता देखा। रास्ता देखा कि केनी धोची नुकायल छौ, केनी छुपल छौ। दाइ गे, आय। माथ में बड ढील छै नै गे? तऽ ढील बहुते हो, एते तऽ नहि रोपै लगे दीदी। की कहियो दाइ, जाहि दिन से उ बच्चा हमर नोकसान भऽ गेल, सोग में ने खाइ छी ने पियै छी, टेंशन से किछु नहि नीक लगैया, की करू? आब देखी, जे भेलै से भेलै, जे गेलै से गेलै, भगवान के मर्जी रहै। आब जे छौ ने ओकर खुशी में तू रह ने, बुझली? हाँ। वएह में खुश रह आ नीके सुखे हम कहै छी भगवान के, हे भगवान, हमर दीदी के नीके सुखे बाल बच्चा भऽ जाय। एते तऽ लऽ लेलियै, लेकिन एकरा खुशी खुशी दऽ दियौ। देखी, हमरा से छोट तऽ छी सब भाई बहिन। भगवान सबके घर भरने छौ आ कहै छियै हे महादेव, अहिना भरने रहिह। ओ तऽ ई धोची बहिन एतऽ आके नुकायल छै ने? आँय, बहिन एतऽ नुकायल छै? तू कतौ नुका रह, लेकिन तोरा छोड़े वाला नहीं छियो हम। कहना नीके सुखे इहे भऽ घर जाय। हमरा रास्ता देखलको। ये देखी कते ढील हो, ननके ननके। मारने मारने जा, नहि एलै? नहि। दाइ गे, आँय? ई बच्चा जे हमर भऽ जैतौ नीके सुखे, तऽ तोरे गाँव में सही में डीजे बजा कऽ धूम धड़क्का से भोज भात करबो। आ सुनी ने। हाँ। ई खर हमरा रास्ता देखलकै हन आ इहे खर ई धोची के जे है कोखि के सुरकतै, कियाकि ई मंत्रैल खर छै, ई मंत्र से सिद्ध कयल खर छै आ ई धोची के बच्चा कोखे में मारि देतै। जो और अपन काम के अंजाम दे, अपन काम के अंजाम दे। गे दीदी, दाइ गे, हमर जे तोर बच्चा के करबो तऽ हमरा कथी देबी? पायल देबी कि मंगटीका देबी कि कंगन देबी, कथी देबी? दाइ गे। दीदी। दाइ। कथी भेलौ गे? गै दाइ गै। आँय? गै, दर्द हमरा। दर्द? दर्द होइ छौ गै। दर्द होइ छौ? हाँ गै दाइ। गै। अरे बाप रे दाइ गै। गै, टाइम पुरि गेल छौ दीदी। नहि गै दाइ, बुझाइ छौ कि बुझाइ छौ फेर हमरा जेना बुझाइ छौ बच्चा झिक रहल यऽ। हाय हाय। बच्चा झिक रहल यऽ गै। गै। दीदी। गै दाइ गै, बुझाइ छौ डनिया जन फेर फेर कतौ नजदीक आबि गेलौ गै। गै गै, ये तऽ केना के दोछिया गे? कन्या के हमर घर घर केना छियै यौ? सुनै छियै? की भेल? गै दाइ गै। दीदी। हम नहि गै। दीदी, कुछो ना कर दीदी। की भेलै? दनिया के मजा की नहि भेलै? चलतै। देखियौ ने, अचानक से दर्द उठि गेलै, टाइमो नहि पूरल है। हाँ। नहि गै से दाइ। केना? नहि गै। से केना, हमरा की पता? के आयल छलै नाम की? नहि, कोई नहीं आयल। अभी तऽ नीक जकाँ बात करे रहा आ तुरंत एकरा दर्द शुरू भऽ गेलै। की भऽ गेलै? अबजस के मोटी लगायल हमरा पर। अबजस कह दे सारू के हाय ना जाल। अब जस, अब जस बाद में सोचिए, पहले तऽ हमर दीदी पर ध्यान दे ने। गै दाइ गै। आँय? ये। गै, हम नहि जीबो गै। ये। गै, बच्चा खींचै छौ डनिया गै। बाबा है के? ओझा। हाँ हाँ, है कर, हम चिन्है छै बाबा के। खींचै छौ गै। बाबा। चलू ना। बाबा के दाइ छै। गै। एहि बेर हमर दीदी के बच्चा के कुछो न होवा चाही। चलो। गै गै। चलो। गै, जल्दी गै। चलो ना। गै। चलो मंड पे। अब नहि जीबो गै। अरे बाप रे। दीदी, दीदी। ओम खोम झुम, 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 जल्दी चलू ना। ओम खोम झुम, ओम खोम झुम, ओम खोम झुम, ओम खोम झुम। बाबा, बाबा। ओम झुम। ए ए। बाप रे भाइ गे, नहि गे दाइ गै। बाबा। बाबा, बाबा, बाबा। अब नहि जीबो गै। अब ले खोलिए बाबा, खोलिए, देखियो कार आयल हम अपना अहाँके लग। ए, के छोई, के छो आ की होइ छै? बाबा। हाँ। ई हमर जे सर छथिन, हुनकर बड़की बहिन हमर कनिया के। अच्छा। देखियो, 15 साल विवाह के भऽ गेलै। आज तक धिया पुता नहि होइ छलै। आ देखियो, ऊपर भगवान के कृपा से एगो धिया पुता भेलै, पेट में है गर। आ देखियो, फिर से कहै कि हमर पेट में दर्द होया। बाबा। बाबा, बाबा, कुछ करियो। हमर बच्चा अहाँ है लग नहीं एलियै ना, आइ आ किछु टिकै करबै। नहीं रहे। अच्छा। बड़ी मुश्किल से ई बच्चा टिकले है पेट में, लेकिन समय से पहले दर्द शुरू भऽ बाबा। गेलै। हमरा 15 साल बियाह के भऽ गेल बाबा। हमरा से सब छोट यऽ, हमर भाई बहिन सबके बच्चा भेल, लेकिन हमरा अभी तक सात आठ गो धिया पुता भेल। हमरा गाँव में एगो डनिया यऽ, कुबरी डनिया। हैं? उहे डनिया बेर बेर हमरा बच्चा सुरक जाइए पेट में है। हाँ हाँ। बाबा बाबा होय डरे भाई के बहिन ओठे नहीं हम जे कहुना कनी के सुखे बेर के बच्चा हमरा पैदा भऽ जायत, एको गो संतान हमरा जिंदगी में आबि जायत तऽ ओकरा ओकरा लऽ कऽ हम जिंदगी जियब। बाबा बाबा अचानक हमरा आइ पेट में दर्द उखड़ि गेल यऽ बाबा। ओ लगैया जेनाकि तऽ तू ओहि डनियाही से बचऽ के लेल अपना बहिन के ओहिठाम आबि गेल हाँ बाबा। हैं? ताकि डीह बदलि देबै तऽ हमर बच्चा स्वस्थ जन्मत, सएह ना? सुरक्षित रहतै। है, लेकिन तोरा पेट में दर्द उखड़ि गेलौ। हमरा देखऽ दे अपन तंत्र मंत्र के विद्यासँ, देखऽ दे के छौ, किया दर्द भऽ रहल छौ, कहीं डाइन जोगिन के कोनो असर तऽ नहि छौ। ओम जोम खोम, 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 है, ओम जोम खोम, ओम जोम खोम। बाबा की भेलै बाबा? खतरा छौ। खतरा? खतरा छौ। हाँ, वएह डनियाही आबि गेल छौ, आबि गेल छौ तोरा। हाँ, तोरा कोइख के सुनका के लेल आबि गेल छौ। बाबा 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 बचा लियो हमर दीदी के, कोइ के बचा लियो, हमर दीदी के बचा लियो। और एहि बेर ओ प्रण कऽ नेने छौ आ कि तोरा कोइख के संग संग तोरो हम प्राण लऽ कऽ रहबो। बाबा ए बाबा। हाँ। बाबा जते खर्चा होतै जे हेतै अहाँके हम जे देब। लगतै, जे खर्चा लगतै, हम सब करे ला तैयार छी, मगर ई आब 10 के पोटी जे हमरा सबके माथा पे लागे वाला या, एकरा हटा दियो। बाबा। हटा दियो बाबा। हटि जेतौ। बजा दियौ, बजा दियौ अपना तंत्र मंत्र सँ। आय आ पहिने तू सब पूछ, तकरा बाद तऽ बाबा पूछबे करतौ। ओकरा नहि आय, किछु नहि हेतौ, हमरा किछु नहि हेतौ। बाबा घंटी लाल के दरबार में बैसल छी, केहन केहन भूत पिचास हाँ सब बाबा के आगा पाछा घुमि रहल छै। ए, ई गाछ देखै छी, कते भूत प्रेत एहि पर लटकल छै। हैं, ककरो किछु नहि करतै जकरा बान्हि दै छियै हम। बाबा पहिले आ, हमर दीदी के बचा लियो। किछु नहि हेतौ। हाँ, जय मेरे गुरुदेव। ए महाकाली, ए काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए काली। ओम ह्लीं क्लीं चामुंडाए विचे नमः। कहने छलियौ ना कि दुनिया में अगर शैतान छै तऽ भगवान के शक्ति सेहो छै। आबि गेलौ ना? बाबा बचा लियो हमरा बच्चा के, बचा लियो। किछु नहि हेतौ, किछु नहि हेतौ, तू शान्त रह। ए, किया उपद्रव करै छी? की बिगाड़ने छौ तोहार? बता, बता जल्दी। ई की हमरा बिगाड़तौ? एकर खानदाने हमरा बिगाड़ने छौ, एकर बाप दादा हमरा अपमान केने छौ। अच्छा, ओकरा बाप ने हाथ लेबै बदला? ओकर बदला ओकरा बेटा हमर पोता से सरवाइल लेबौ। की गेला हन? बेटा पोता छर नाती नाती से लेबो, नतनी से लेबो। ए, केहन कसाई छ तू? हमर बाप औरत भऽ के एकटा औरत के तू कष्ट दऽ रहल छी। हमर बाप दादा बिगाड़लक अहाँके, तऽ ओकरा अथी केलियै, ओहिके बदला में आइ 7 गो 8 गो बच्चा हमर खा गेल। कम से कम आब तऽ हमरा बकैस दिअ। आइ हमरा संतान बिना कोई खबर सुनऽ। देख, तू बाबा घंटी लाल के दरबार में छी, बुझली ना? आ तोरा हमही बजेलियौ एहिठाम। हमरा में शक्ति छलै हँ तऽ तोरा ओहिठाम से खींच कऽ हम एहिठाम बजा लेलियौ। हाँ, सुन, ले एकरा बकैस दही। हमरा जीवन बकैस दही। नहीं बकसबो एकरा, एकरा कोई के सुरक के हम रहबो। किया, ई की बिगाड़ने छौ? एकरा निपुत्तर बना के रहबो, रखबो, एकरा निवंश बना के रखबो। एकरा कोख में कहियो संतान होय नहीं देबो, कहियो नहीं संतान होय देबो। एकर मतलब छौ तू बाबा के चैलेंज कऽ रहल छी? हे, बाबा के ललकारि रहल छी? हैं? ठीक कऽ दही, ठीक कऽ दही। नहीं ठीक करबो। बचाओ। पहिले हमरा जे घोर अपमान केलकौ, एकर खानदान सब जे है हमरा से के मारि देन रहो। एकटा बकरी चलि गेल रहो एकरा खेत में, ताहि खातिर हमरा से के मारि देन रहो। ओहिया से हम रार मसमात बनि के भटकै छियौ। हमर से मरि गेलौ, लेकिन तैयो ओकरा नाम के सेनुर मांग में हम लगेने रहै छियौ। ई मांग के सेनुर ओहिया धोबौ जहिया एकरा खानदान के हम विनाश कऽ देबौ, सर्वनाश कऽ देबौ, तहिया हम अपन मांग के सिंदूर धोबौ। दीदी, नहीं तऽ जब तक ई सब रहतौ। ए, तू जानै छी कि एहि दरबार में एला के बाद ककरो बाबा, किछु बाबा, हमर किछु दीदी नहि के हेतै? की भऽ गेलै? किछु नहि हेतै। तू हमरा दरबार में छै ना बैसल, किछु नहि हेतै। हाँ, किछु नहि हेतै। देख, फेर हम आखिरी बार कहै छियौ, तू एकरा ठीक कर दही। नहीं करबो, नहीं करबो। अरे एकटा लड़की विवाह के बाद जे छै ओहि घर के नहि रहै छै, ओ अपना सासुर के भऽ जाइ छै। आँय, एकरा से किया बदला लऽ रहल छी तू? किया नहि लेबै, किया नहि लेबै? अरे दुश्मनी है तेका ससुर से लिया दुश्मनी। हमर सरुआर हमर सारू की के लगल अहाँ के? आय बाबा कुछ करियो ना, किया? अरे अहाँ तंत्र मत जाने छी त लोगों के भलाई करू ना, नहीं मानबे। दस करू ना। भलाई हम दस क्या बहुत करै के छियै? करियो, बहुत के भलाई केलिए, लेकिन कोई सैया ए! बेटवा डाही हमर भलाई नहीं केलकौ। जकरा जकरा भलाई केलियो सब हमरा ऊपर बैठखौ की सब बुराई केलकौ। तें द्वारा हम सोचलियो कि आब हमरा बुराइये पर चले पड़तौ, देख। बुराइये के राह पर चले सुन। पड़तौ। अरे सब इंसान एक जैसा नहीं होइ छै जे अहाँ सोचै छियै, बुझलियै ना? नहीं मानबही? नहीं मानबो। नहीं मानबही? नहीं मानबो। नहीं मानबही त तोहर जते गुण छौ ना बाबा खींच कऽ अही ठाम राखि लेतौ। अरे गुण किच्ची बना एकरा, गुण किच्ची ई कहियो नहि गुण भऽ खींच सकै हो के। तांत्रिक, कहियो नहि भऽ सकै हो। तू अगर तांत्रिक छी तऽ हमहूँ डाइन छियै, आ डाइन आ तांत्रिक के दोस्तिये रहै तऽ नीक रहै, दुश्मनी करे के कोशिश नहीं कर तांत्रिक। अरे भगवान से डरू ले ना। ले ले बाबा के हाँ प्रकोप के संहार। ओम कोम सोम कोम कोम ओम चोम ओम सोम कोम ओम चोम हे ओम चोम हे। या देवी हमर से सर्वभूतेषु दया हमर से रूपेण। हमर से हे, ओम हमर से पकड़ा गेलै। हमर से हमर से छियै, हमर या से देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम। ए, ए, ठीक कर, ठीक कर, ठीक कर, ठीक कर। ओम सोम ओम ओम स्वाहा। Football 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 बाबा फुटबॉल हमर दीदी के के ठीक कर दे? हम ठीक करबो। फुटबॉल। अरे एकटा अरे गुण खिच्ची बना देलकै, गुण खींच के अब गु के खेतै। सुतल है, के सुतल है? बच्चा मरि गेलै, बच्चा मरि गेलै। मरतै किया? तोरा से मरतौ। ओम सोम ओम स्वाहा। ओम सोम ओम स्वाहा। ओम सोम सोम। चल निकल निकल निकल। ढोलक बजबै छी, जय ढोलक महाकाल, बजबै छी, जय कामरू ढोलक कमख्या बजबै वाली छी। दी। ए, चल निकल निकल निकल। ए ए ए निकल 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 चल। नहीं निकल बे, नहीं निकल बे, निकल बे। हम जाइ छी, जाइ छी, ए, जाइ छी, जाइ छी, जाइ छी, जाइ छी, जाइ छी, जाइ छी। दियौ धुआं से भागतै बाबा, दियौ। ओम कोम कोम ओम कोम कोम ओम कोम कोम स्वाहा। ओम कोम कोम स्वाहा। ओम कोम कोम स्वाहा। बाबा चल गेलै, बाबा चल गेलै। दीदी बाबा अब तऽ किछु नहि ने हेतै हमर जे साउस किछु नहि हेतौ, ई बाबा। बेहोश भऽ गेल छौ। हाँ। रुक। हाँ, निके निके लाल होते ना? एकदम निके निके लाल बाबा, हेतौ। अगर निके निके हमर हमर जे साल के बच्चा भऽ जेतै तऽ अहाँके हम चादर चढ़ाब बाबा, चादर जाब हम। बाबा ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमः। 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 रह भीतर में रह। चल उठ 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 उठ। दीदी जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव। बाबा बाबा चामुण्डाय विच्चे स्वाहा। ओम ह्रीं क्लीं। अब कुछो ना से उठ बाबा। चल। हाँ अब हमरा बच्चा के किछु नहि ने किछु नहीं नहीं हेतौ। हेतै किछु। जो चलू। जो एकदम स्वस्थ बच्चा जन्म लेतो। हाँ, आ उ डनिया है तोरा, आइ के बाद किछु नहीं बिगाड़ सकै छौ। हाँ, किछु नहीं बिगाड़ सकै छौ। प्रणाम बाबा। खूब आनंद रह, खूब आनंद रह, सुखी रह। जो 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 जो। ओम ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमः।